नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटी के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। प्रहरी के प्रदेश के अधीन में रखनाइ बात उचित नहीं रहल ओली द्वारा जिक्र कयल गेल मुख्य प्रसंग सँ। नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली प्रहरी के प्रदेश के अधीन में रखनाइ बात उचित नहीं रहल जिक्र केने छथि। सोमदिन जनकपुर धाम विमानस्थल में संचारकर्मी सब संग बातचीत करैत प्रदेश में प्रहरी मात्र नहि भऽ कऽ संहिता कार्यान्वयन करऽ कोनो समस्या नहि रहल कहैत प्रहरी के प्रदेश के अधीन में रखनाइ बात उचित नहि अइ हिनकर कहब छल। नेता सब प्रहरी अपना अधीन में होबय चाही कहनाइ गलत रहल आ ई सँ विकृति सिर्जना हैत हिनकर सेहो कहब रहल अछि। ओली प्रहरी नेता आ मंत्री के अधीन सँ ऊपर स्वतंत्र होबय पड़त धारणा रखलनि। ओ संहिता के कार्यान्वयन में ध्यान नहि देला सँ अखन प्रश्न समेत उठि रहल जानकारी देलनि। अहिना ओ संक्रमणकालीन न्याय सम्बन्धित विषय के सहमति सँ आगा बढ़ाबय छलफल भऽ रहल उल्लेख सेहो केने छनि। त्यो मस्यौदामा केही नमिल्याएर त्यसलाई मिलाएर त्यही कुरा होइन। अब नमिलेको कुरा दबाईलाई के भयो? नमिल्नुपर्ने कारणै छैन। पीडितहरूले न्याय पाउनु पऱ्यो नि। आयो पीडित केस बरु पीडितलाई पीडा थप्नु भएन, पीडितलाई जोड जोड पनि गर्नु भएन। पहिले त पीडित छँदैछन्, अब अहिले पनि फेरि जोड जुलुम गरेर उनीहरूलाई दबाएर त्यो त फल्दैनन्। अन्तर्राष्ट्रिय समुदायले कार्य गरी हाम्रो गलत फैसला छ दिएर मानवता विरुद्धका नहुने गरी र फेरि हिंसा कहिले नेपालको यस्तो हुनाले धेरै कुरा यो संहितासँग पनि जोडिएका ऐन बनाएर यसले संविधान बनाएर संहिता ल्याएर बनाएर कानुनहरू बनाएको उदासीन भएको होइन। प्रहरी अब त्यो पनि लगाइदिएन, अनि त्यसैले बाधा भयो। कर्मचारी आफूले कर्मचारी भर्न पाइएन। मुख्यमन्त्री त्यस्तै ज्ञापन पत्र तर पहिले त्यो रोकियो, पुलिसलाई गरेर रोकियो भन्ने कुरा त होइन। आफ्नो मान्छे भर्ना गर्न पाइएन भन्ने पुलिसै नभएको त तर चलाउने भन्ने कुरा चलाउनु त प्रहरीले यो पोलिटिसियनहरूले प्रहरी चलाएर धेरै बिग्रिएको छ। त्यसलाई पुलिसलाई आफ्नै ढङ्गले चलन दिने परिपाटी छ। कुनै पनि निकाय आज तपाईँहरूले सञ्चार माध्यमहरूमा सरकारको क्रियाकलापले हस्तक्षेप गरेर आफ्नो कब्जामा रेड क्रस हुनुपर्ने नहुँदा नहुने रेड क्रसले नै मान्यता पाएन। नेपाल इतिहासमा पहिलोपल्ट रेड क्रस मान्यताभन्दा बाहिर गयो। त्यो किनभने सरकारको क्रियाकलाप यस्ता बेठी काम त सरकारले गरेकै छ। जथाभावी गरेको छ। एकलौटे हुनुपर्ने भन्ने लाग्छ। यो देश आफ्नै हो भन्ने लाग्छ। त बेठो कुरा हो। अर्को साम्पो मात्रै अधिकार धेरै, तर तल सङ्घले र स्थानीय तहहरूले केन्द्रले सबैले कर्तव्य निर्वाह गर्ने कुरामा अब विकास हाउतारी बनाउने कुरामा जनतालाई सेवा दिने कुरामा स्वच्छता मानवीयता राख्ने कुरामा त्यसो ध्यान दिनुपर्छ। बढी आवेशयुक्त कुराले सक्ने कतिपय ठाउँमा आफ्नो माधवमा प्रहरी नहुँदाखेरि त प्रहरीलाई प्रयोग गरिरहेका स्थानीय तह स्थानीय तह नगरपालिकाहरू अलिकति कमजोर भएर नगरपालिका नगरपालिकासँग छ भने त्यो घुसेर अब कुरामा मचाउने यस्तो। अंतर्राष्ट्रीय मूल्य मान्यता आ सर्वोच्च अदालत के आदेश के साथे पीड़ित के न्याय समेत देल जाय जही शांति प्रक्रिया के निर्णय में पहुंचाव ओ जिक्र केलथि। राजमार्ग निर्माण निर्माण में ढीला सुस्ती कयल गेल प्रति मिर्चैया के स्थानीय आंदोलित भेल सैन्य। मिर्चैया स्थित कटारी चौक में स्थानीय सब भिनसरे सब बाट अवरुद्ध केलनि तऽ सिरहा के कमला सँ लऽ कऽ सप्तरी के कंचनपुर धरि 87 किलोमीटर के 4 लाइन सड़क चाइना रेलवे नंबर 2 इंजीनियरिंग ग्रुप निर्माण कऽ रहल अछि। यह निर्माण में ढीला सुस्ती कयल गेल आ बाट में पानी समेत छड़क के काज नहि भेल आ एहि पर सेहो आनाकानी केने में स्थानीय सब आजित बनल छनि। वएह कारण ई सब गोटे बेर बेर आंदोलन करैत आयल छनि, मुदा सुनवाई नहि भेला आ मिर्चैया में यथाशीघ्र कालोपत्र करऽ पड़ऽ स्थानीय सब मांग सेहो केलनि। धनुषा के मिथिला नगर पालिका 5 श्रीपुर स्थित औरही नदी से भऽ रहल अवैध उत्खनन रोक सरोकारवाला निकाय चाइख नहि देने बाद स्थानीय सब अग्रसर भेल छनि। स्थानीयवासी रवि दिन अवैध उत्खनन विरुद्ध के संघर्ष समिति गठन करैत औरही नदी से भऽ रहल अवैध उत्खनन रोक अग्रसर भेल छनि। अवैध उत्खनन रोक स्थानीय तह प्रहरी प्रशासन लगायत सरोकारवाला निकाय गंभीरता नहि देने बाद सरोकारवाला निकाय दबाव देबाक लेल संघर्ष समिति गठन केने स्थानीय गणेश महतो जिक्र केलथि। नदी किनार में रहल क्रसर उद्योगी तथा गांव के किछु व्यक्ति राति के समय जेसीबी, टिप्पर आ ट्रैक्टर के प्रयोग कऽ कऽ बालू गिट्टी उत्खनन कऽ रहल जिक्र करैत ओ प्रहरी प्रशासन के मेल मिलाप में ई सब काज भऽ रहल आरोप सेहो लगौलनि। एहि संबंध में नजदीक के प्रहरी कार्यालय में जानकारी करायल गेल तऽ प्रहरी उत्खनन केने टोली के पहिनहि खबर कऽ कऽ बाद में ओतऽ पहुँचैत आयल स्थानीय विनोद महतो सेहो जिक्र केलनि। जाहि के बाद मात्रे प्रहरी सब नदी पर पहुँचैत आयल आ सूचना देने व्यक्ति के नाम समेत आ मोबाइल नंबर समेत उत्खनन माफिया सबके दऽ रहल आरोप लगौने छनि। एम्हर इलाका प्रहरी कार्यालय ढलकेवर के प्रहरी निरीक्षक राजकिशोर शाह अवैध उत्खनन कार्य रोक प्रहरी सक्रिय रहल जिक्र केलनि। ओ कहलनि 6 महीना के अवधि में अवैध उत्खनन में प्रयोग कयल गेल 200 सँ बेसी ट्रैक्टर नियंत्रण में लऽ कऽ आवश्यक कार्यवाही के लेल संबंधित निकाय में पठेने जानकारी देलनि। वएह औरही नदी में 2076 पुस 25 गते क्रसर तथा उत्खनन माफिया विरुद्ध बाजल में श्रीपुर के दिलीप महतो के हत्या कयल गेल छल। जाहि के बाद घटना में माफिया विरुद्ध आवाज उठाबऽ सेहो स्थानीयवासी सब डराइ रहल छनि। मध्य प्रदेश के ममतरी, धनुषा आ सर्लाही जिला के स्थानीय तह सामाजिक सुरक्षा कोष में आबद्ध भेल अछि। श्रम, रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मंत्री शरद सिंह भंडारी के उपस्थिति में ई तीनू जिला के 47 स्थानीय तह के प्रमुख आ कोष के कार्यकारी निर्देशक कविराज अधिकारी रवि दिन समझदारी पत्र में हस्ताक्षर केने छनि। एहि अवसर में मंत्री भंडारी कहलनि स्थानीय तह सेवा प्रवाह के सबसँ प्रभावकारी सरकार रहल अछि। संविधान में व्यवस्था भेल जनता के रोजगारी संबंधी हक कार्यान्वयन कर आ जनता के रोजगारी तथा स्वास्थ्य सेवा संबंधी न्यूनतम अधिकार सुनिश्चित कर स्थानीय तह सब सामाजिक सुरक्षा कोष संग समझदारी कऽ कऽ आगाँ बढ़ल जानकारी देलनि। कोष सँ प्रवाह होइत आयल सेवा सुविधा के दायरा बढ़ेबाक लेल कानूनी आ व्यवहारिक समस्या समाधान करऽ पड़त तऽ एहिके लेल मंत्रालय तैयार रहल हिनकर कहब अछि। अहिना कोष के कार्यकारी निर्देशक अधिकारी कोष संचालन करऽ योजना के संबंध में स्थानीय तह सहित के सरोकार वाला के समान धारणा आयल प्रति अपने सबके खुशी लागल जिक्र केलनि। कोष के निर्देशक उत्तम नेपाल एहिसँ पहिनहि देश भरि के 43 स्थानीय तह कोष संग समझदारी कऽ काज आगाँ बढ़ाबि चुकल जानकारी सेहो देने छथि। सामाजिक सुरक्षा कोष संग समझदारी केने बाद स्थानीय तह सब विशेष कऽ कऽ 3 प्रकार के कोष के कार्यक्रम कार्यान्वयन आगाँ बढ़ाबऽ सकैत अछि। स्थानीय तह अपन करार के कर्मचारी के कोष में योगदान करऽ, पालिका भरि के श्रम ऐन लागू करऽ, क्षेत्र के श्रमिक के कोष में आबद्ध करऽ पड़ऽ जेहन बाध्यकारी व्यवस्था सेहो रहल अछि। तहिना स्थानीय तह अपन पालिका भरि के अनौपचारिक क्षेत्र के श्रमिक के संबंधित पालिका रकम राखि कऽ सेहो कोष में आबद्ध कराबऽ सकैत अछि। धनुषा के मिथिला बिहारी नगरपालिका के कार्यालय में वडा अध्यक्ष सब द्वारा तालाबंदी कयल गेल अछि। नगरपालिका के नगर प्रमुख राजेंद्र प्रसाद यादव करार के कर्मचारी भर्ना के नतीजा प्रकाशन कर आलटार केने आरोप लगबैत वडा अध्यक्ष सब तालाबंदी केने छनि। नगरपालिका वैशाख 10 में करार के कर्मचारी भर्ना कर विज्ञापन प्रकाशन केने छल। विज्ञापन अनुसार करार कर्मचारी के नतीजा प्रकाशन नहीं भेला से नगरपालिका के एम्बुलेंस, जेसीबी लगायत के अन्य सवारी साधन प्रयोग में आव नहीं सकल वडा नंबर 8 के वडा अध्यक्ष जीवछ यादव जिक्र केलनि। नगर प्रमुख के नतीजा प्रकाशन कर बेर बेर आग्रह केलो पर बात के सुनवाई नहीं केने बाद अपना सब बाध्य भऽ कऽ तालाबंदी केने हिनकर कहब रहल अछि। 10टा वडा रहल मिथिला बिहारी नगरपालिका वडा नंबर कार्यालय में कार्यालय सहयोगी समेत नहीं रहल कारण काज कर एकदम समस्या भऽ रहल हिनकर सबके कहब अछि। वडा अध्यक्ष सब कार्यालय में तालाबंदी केने बाद कार्यालय के संपूर्ण कामकाज प्रभावित समेत बनल अछि। कार्यालय में तालाबंदी केलाक बाद कार्यालय से प्रवाह होइत आयल संपूर्ण कामकाज ठप्प भेलै से वडा अध्यक्ष सब अपन सबके मांग संबोधन नहीं भेल धरि तालाबंदी जारी राखब जानकारी देलनि। आइ देशभरि के फिल्म हॉल सब बंद रहल अछि। नेपाल चलचित्र संघ सरकार अव्यवहारिक कर लगेने कहैत खारिजी के मांग रखैत आइ देशभरि के हॉल बंद कयल गेलै। मूल्य अभिवृद्धि कर बाहेक अन्य अव्यवहारिक कर के खारिजी मांग रखैत आइ फिल्म हॉल बंद कर लागल हॉल की सूचना निकालि कऽ जानकारी देल गेल अछि। संघ चलचित्र क्षेत्र के विभिन्न कर सबके नाम में 33% से अधिक कर तिरब बाध्य केने कहैत मूल्य अभिवृद्धि कर तथा कर्पोरेट कर लागू भेलाक बाद अन्य कर नहि लगाब संहिता विपरीत थप कर लगायल गेल कहैत विरोध कयल गेल अछि। अहिना चलचित्र संघ के निर्णय में क्यूएफ सेहो ऐक्यबद्धता जनौलक अछि। प्रथम विश्वविद्यालय खेलकूद प्रतियोगिता सोमदिन से काठमांडू में शुरू भेल अछि। राष्ट्रीय खेलकूद परिषद राखेप के आयोजना में शुरू कयल गेल प्रतियोगिता में एथलेटिक्स, वॉलीबॉल, टेबल टेनिस आ बैडमिंटन क 4 प्रकार के प्रतिस्पर्धा कयल जायत। वॉलीबॉल में छात्र टोली के मात्र सहभागिता रहल अछि। एथलेटिक्स त्रिपुरेश्वर स्थित दशरथ रंगशाला, बैडमिंटन त्रिपुरेश्वर स्थित राखेप के कवर हॉल, टेबल टेनिस लेनचौर स्थित राष्ट्रीय टेबल टेनिस प्रशिक्षण केंद्र आ वॉलीबॉल ज्वालाखेल स्थित राष्ट्रीय खेलकूद परीक्षण केंद्र में हैत राखेप द्वारा जानकारी देल गेल अछि। प्रतियोगिता में विभिन्न 10टा विश्वविद्यालय के 280 खिलाड़ी सब सहभागी जनौने छनि। एथलेटिक्स में 12, वॉलीबॉल में 1 तथा टेबल टेनिस आ बैडमिंटन में समान 5-5 क जमा 23 स्वर्ण के लेल प्रतिस्पर्धा होब राखेप द्वारा जानकारी देल गेल अछि। प्रतियोगिता मंगल दिन समापन हैत राखेप जानकारी देने अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ 60 रुपैया से घटल अछि। आइ सोन के दाम तोला के 1,18,500 रुपैया निर्धारण कयल गेल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। अहिना काल्हिखन सोन के दाम तोला के 1,18,900 रुपैया रहल छल तऽ आइ चांदी के दाम सेहो घटल अछि। आइ चांदी तोला के 1390 रुपैया में किन बेच भऽ रहल महासंघ जानकारी देने अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। उत्तरी पाकिस्तान के एकटा परे चौकी में सोमदिन भिनसरे दर्जनों लड़ाकू आक्रमण केने में ओतऽ एहि आक्रमण में पड़ि कऽ 10 गोटे सुरक्षा अधिकारी सबके मृत्यु भेल प्रहरी वरिष्ठ कमांडर जानकारी देलक अछि। पाकिस्तान में आम चुनाव में मतदान होबऽ सँ पहिने ही उम्मीदवार आ पार्टी के समर्थक बीच दर्जनों आक्रमण कयल गेल अछि। चौकी में 30 सँ बेसी आक्रमणकारी तीनू दिशा सँ हमला केने छल तऽ खैबर पख्तूनख्वा प्रांत के प्रहरी प्रमुख अख्तर हयात गंडापुर कहल गेल व्यक्ति 2.5 घंटा से अधिक सशस्त्र झड़प भेल एहि घटना में करीब 10 गोटे सुरक्षाकर्मी मारल गेल जानकारी देलनि। खैबर पख्तूनख्वा के सीमावर्ती क्षेत्र में वर्षों से पाकिस्तानी तालिबान, इस्लामिक स्टेट आ अन्य समूह सरकार आ सुरक्षा लक्ष्य में आक्रमण करबाक साथे सर्वसाधारण के समेत लक्षित करैत आयल अछि। गंडापुर के स्थानीय प्रशासन एएफपी के जानकारी देने अनुसार आक्रमणकारी सब सोमदिन भिनसर आक्रमण के क्रम में किछु समय के लेल प्रहरी चौकी के समेत नियंत्रण में लेने छल। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।